खुश रहू, चेहरा पर सदैव मुस्कान राख्ने रहू। भान्जा बाबू छिन्नमस्ता गाउँपालिका लालापट्टि रहनिहार अजय कुमार यादव जी, हुनकर आइ बर्थडे छी। आइ हमर बौआ, हमर भान्जा 24 बरिसमे प्रवेश केलखिन। एकरा जन्मदिन के ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। हिनका जीवनमे सदैव खुशी के लहर हो, सदैव चेहरा पर स्माइल हो, सब संग मिलकर सदैव आशीर्वाद लो, सदैव आशीर्वाद के आकांक्षा रखने रहो। यह जन्मदिन के शुभ अवसर पर ढेर सारे शुभकामना व्यक्त करै छी। अहाँके जीवनमे सदैव एहिना खुशिये खुशियासँ जीवन भरल रहो, हँसैत रहू, खेलैत रहू, हैप्पी जिंदगी जियैत रहू। Thank you very much. Happy birthday to you भंजा, love you.